गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। एकटा रक्षाबंधन 15 तारीखके अइ, 15 तारीख रक्षाबंधन अइ, 15 अगस्त अइ। अपने सबके मिथिला संस्कारके तरफसँ सबके शुभकामना दै छी। अपना सब भाय बहिनके राखी बान्हू। एकटा राखीके कथा दऽ रहल छी। पहिने भाय बहिनके कच्चा डोरी अइ, धागा बान्हऽके प्रथा सब दिनसँ आबि गेलै, आइएसँ नहि, सब दिनसँ ई प्रथा अइ। पहिने लोक फौजी भाय सबके राखी बान्हिकऽ पठबै छलखिन हँ, जे लड़ाइ करऽ लए जाइ छलखिन हँ तखनके। आब जे अइ से एखन अपन भाय बहिनके रक्षाबन्धनके ई अइ, सब दिनसँ प्रथा आबि गेल अइ। बहिन कलाइपर भायके राखी बन्है छथिन, जे रक्षा धागा अइ, तहीपर एकटा कथा दऽ रहल छी, से अपने सब सुनू। बलि राजा जे रहथिन, बलि राजाके भक्त प्रहलादके पोता रहथिन। बलि राजा बड्ड दानी, बड्ड दानी रहथिन। ओ दान करथिन, पुण्य करथिन। बान भगवानके अवतारके समय आबि गेल रहनि। भगवान बामन भगवान अवतार लेलखिन। कहलखिन बलि राजा बड़ दानी पुण्य करऽवला छनि, हुनका लेल अवतार भगवानके लेबऽ पड़लनि, बामन भगवानके। से जाइ छी हुनकासँ परीक्षा लेबऽ ला। बलि राजा यज्ञ करैत रहथिन, बहुत बड़का यज्ञ, सब ओहिमे लागल रहै। भगवान एलखिन, हुनका देखलखिन लोकसब, 52 हाथके 52 अङ्गुलीके रहथिन ओ। एकटा छत्ता लेने छथिन खूब सुन्दर, एकटा कमण्डल लेने छथिन, त्रिपुण चन्दन केने छथिन हाथमे, आ जोति हुनका चमक बहरा रहल छनि कपारमे सँ। देखलखिन, सब हुनका बैसेलखिन। बलि राजा एलखिन, हुनका प्रणाम केलखिन, कहलखिन अपने भोजन ग्रहण करू, पानि पीबू। कहलखिन नहि, हम भोजन ग्रहण नहि करब, नहि पानि पियब, हम अपनेसँ 3 पग धरती मङ्गै छी। कहलखिन 3 पग धरतीसँ की हैत, तऽ अहाँके कुटियो नहि बनत। कहलखिन बनो नहि बनो, अहाँ हमरा 3 पग धरती दिअ। तऽ अच्छा ठीक छै, हम देब। कहलखिन नहि, एकरा लेल अहाँ संकल्प करू। कहलखिन 3 पग धरती लेल कोन संकल्प? कहलखिन नहि नहि, संकल्प तऽ करहे पड़त, बिना संकल्पके तऽ 1 रुपैआ लोक दानमे नहि लैए, तऽ 3 पग धरतीके बात छै। शुक्लाचार्य हुनकर गुरु रहथिन। शुक्लाचार्य बुझि गेलखिन जी भगवान छथिन, हिनका 3 पग धरती मङ्गै छथिन, ई तऽ भगवान छथिन। शुक्लाचार्य बार बार कहलखिन कि नहि, हिनका 3 पग धरती नहि मांगू, हिनका छल करै छथि अहाँसँ। कहलखिन हमरा द्वारपर जे एलखिन माँगऽके लेल, माँगहीके दाने देबऽ लेल हम छियै, तऽ हम हुनका कोना नहि देबनि दान, हुनका तऽ देबे करबनि। शुक्लाचार्यके कहलखिन, कतबो कहलखिन शुक्लाचार्य नहि मनलखिन। कहलखिन 3 पग धरतीके लेल संकल्प की? कहलखिन नहि, संकल्प करू। संकल्प कलखिन। संकल्प करऽ लए जे गेलखिन तऽ शुक्लाचार्य सुवर्णा होइमे जल खसऽवला, ओहिमे घुसि गेलखिन। विष्णु भगवान देखलखिन कि जे तऽ सुवर्णामे घुसि गेल, जल खसबे नहि करत, संकल्प केना हैत? कुशके जे होइए पाछावला डंटी तरफवला, ताहिसँ एना कऽ कऽ देलखिन। हुनकर शुक्लाचार्यके आँखि फूटि गेलनि, एक आँखि फूटल छनि शुक्लाचार्यके। हुनकर संकल्प तऽ भऽ गेलनि, संकल्प भऽ गेलखिन। कहलखिन आब लिअ 3 पग धरती, कतऽसँ नापब से नापि लिअ। 3 पग धरती जखने 1 पग नपलखिन तऽ 1 पग आकाश नापि लेलखिन, दोसर पग कहलखिन, दोसर पग पताल नापि लेलखिन। आब तेसर पग हम कोन कतऽ धरू पैर बताउ? बाप रे बाप, एतेक टाके पैर भऽ गेल, भगवान रहथिन। कहलखिन तेसर पग आब कतऽ धरू बताउ? बलि जे रहथिन से बहुत दानी रहथिन, पूरा तुरन्त अपना धरतीमे लेट गेलखिन। कहलखिन तेसर पग अहाँ एहिपर हमरा शरीरपर, हमरा शरीरपर तऽ एखन अपन अइ ने अधिकार, शरीरपर नापि लिअ। तुरन्त एना कऽ धरतीके शरीरके नपलखिन, नापि लेलखिन। आब तऽ भगवान आश्चर्यमे रहि गेलखिन जे बलि राजा सनके कोनो दानी एहन नहि अइ। भऽ गेलनि ब्रह्मा विष्णु महेश सब आबि गेलखिन, हुनकर शरीर नपा गेलनि, सब आबि गेलखिन, सब देवता सब आबि गेलखिन। कहलखिन बाप रे, बलि तऽ धन्य भऽ गेल, भगवानके 3 पग धरती दऽ देलथि, शरीर नपा देलथि, धन्य भऽ गेलथि। भगवान कहलखिन मांग तो की मांगै छी? कहै छै हम अहाँसँ की मांगू, अहाँ तऽ हमरासँ आयल छलियै मांगऽ लए, तऽ हम अहाँसँ की मांगब? कहलखिन तखनो मांगू, की मांगै छी? इहे वरदान मांगै छी कि अहाँ हमरा घरपर द्वारपाल बनिकऽ रहू, जे कहै छी वॉचमैन, से वॉचमैन बनिकऽ रहू, हम जते बेर घुसी आ जते बेर निकली हम अपनेके देखी। कहलखिन ए मस्त, ई तऽ कहि देलखिन। आब एहिठमन तऽ विष्णु भगवान रहऽ लगलखिन हुनका सङ्गे, बलि राजाके सङ्गे। एम्हर ब्रह्मा महादेव सब सब बेचैन जे भगवान कतऽ चलि गेलथि, लेकिन सबके पता रहनि जे भगवान चलि गेलखिन। आब कोन उपाय हैत, के बजा कऽ लायत भगवानके? लक्ष्मी लग लक्ष्मी बेचैन जे कहाँ गेलखिन भगवान, भगवानके स्वर्ग खाली छनि, वैकुण्ठ खाली छनि, कहाँ भगवान छथिन? कहलखिन ब्रह्मा जी, नारद जी, माता सब मिलकऽ जे ओ तऽ बलिके राजा ओहिठमा नौकर बनिकऽ छथि। नारद जी कहलखिन कि जाउ, द्वापर युगसँ राखीके शुरुआत भेलियै, अहाँ जाउ, सावनके पूर्णिमा जे हैत ताहि दिन रक्षाबन्धन होइ छै, ओहि दिन जाउ अहाँ भगवानके हुनका बलिके राखी बान्हब आ हुनकासँ भगवानके दान देबऽ पड़ै छै राखी बान्हिकऽ। अहाँ राखी बान्हि देब हुनकासँ आ हुनकासँ दानमे भगवानके माँगि लेब। कहलखिन ठीक छै। फेर गेलखिन हँ, लक्ष्मी गेलखिन हँ रूप बदलि कऽ, एकटा ब्राह्मणीके रूप बदलि कऽ एकदमसँ गेलखिन हँ, एकदम सुन्दर छथिन। एकटा राखी कच्चा धागा लऽ कऽ गेलखिन हँ, जे सूता होइ छै, धागा होइ छै, जकरा कहै छै रक्षा सूत्र, ओ राखी भऽ गेल। रक्षा सूत्र लऽ कऽ गेलखिन हँ। राजाके सभा लागल छनि, बलि राजाके गेलखिन हँ। कहै छथिन कि से हम अहाँके बहिन छी, हम राखी बान्हब अहाँके आइ। कहलखिन हमरा सङ्गे तऽ सब छले करै छथि। फेर शुक्लाचार्य बैसल छथिन, कहै छथिन कि नहि से राखी हम अपनेके राखी बान्हब, हम अपनेके बहिन छी, हम राखीके पूरा थारी सजा कऽ लऽ कऽ गेलखिन हँ लक्ष्मी माता। कहलखिन हम अपनेके राखी बान्हब। कहलखिन हँ ठीक छै बान्हू। तऽ कहलखिन नहि सत्य करू पहिले। कहलखिन कि एक बेर तऽ हम असंकल्प केलहुँ तऽ भगवान 3 पग धरतीसँ हमरा पूरा शरीरके नापि लेलथि, आब किया संकल्प कराबऽ चाहै छथिन? कहै छथिन नहि संकल्प करू, अथी सत्य करू। कहलखिन एक सत्य दोसर सत्य अहाँके कहल जे नहि करय से कुण्ड नर्कमे पड़े, चलू राखी बान्हू हमरा। राखी बान्हि देलखिन हँ। राखी बन्धै छथिन आ मन्त्र पढ़ै छथिन, दीन बन्धे बले राजा दान बन्धे महाबले तप्त सुने महाबले नमो नमो च न महाबले कहि कऽ राखी बान्हि कऽ आ बान्हि लेलखिन हँ। तऽ दान दै छनि हुनका। तऽ कहै छथिन दान आब माँगू, की माँगै छी अपने दान? तऽ अपने हमरासँ सत्य केने छै तऽ द्वारपाल जे छथि से हमरा दऽ दिअ। कहै छथिन बाप रे बाप, हँ दानो मङ्गलहुँ तऽ हमरा द्वारपालके माँगि लेलहुँ ने, भगवानके द्वार माँगि लेलहुँ जे हमर रोम रोममे बसल छथि, जे भगवानके हम एतेक सेवा कऽ रहल छियनि, हम एतेक हुनके तऽ कीर्तन करै छी, हुनके भजन करै छी, हुनके करै छी, अपने हमरा भगवान ई द्वारपाल दऽ दिअ। बुझि गेलखिन, लक्ष्मी रूपमे आबि गेलखिन, दऽ देलखिन, सत्य केने रहथिन, दऽ देलखिन। बताउ, बलि राजाके रक्षाबन्धन करऽके लेल लक्ष्मी माता अयलखिन हँ हुनका द्वारपर आ हुनका राखी बन्हलखिन हँ। बताउ ई कोन दृष्टि हेतै, कोन दृश्य हेतै, देखऽ ला ककरा नहि मोन हेतै जे देखतहुँ। वएह राखी द्वापर युगसँ शुरू भेल, वएह राखी अभी चलि रहल अइ, सब युगमे चलत ई राखी। भाय बहिनके परम प्रिय पाबनि अइ, अपने सबके ई नीक लागत रक्षाबन्धनके कथा। तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर। जय मिथिला, जय माताजी।